कते देर दोकान पर बैठू? दोकान पर बैठी छी तऽ सार पिछुआरा में पाटि जाइए। नहि बैठै छी, एतै से देखै छी के अबै नहि अबै। हमरा टोल के आदमी सब तऽ भरि छिपा भात खेने रही, तऽ दोकान के कथी खेतै? कोई धियो पुता भी सार सबके भूख नहीं लगे है धिया पुता के। इएह जनी पालक पनीर खाय के हमरा कते मन करी है, कहीं बुढ़वा के दुकान पर से कीन लै छी। आप आप एहने बुझाइ अब के छै? हाँ, हमार से लाठी लगा। एनहरा गाड़ी में आबो ने, एनहरा गाड़ी में कथी लेबा? पालक पनीर। आय? पालक पनीर। कोई आदमी नहीं देखले छ? हाँ, आँख की आँख में डबल शीशा लगेबा। कथी कहल हग? पालक पनीर दा ना एगो। पालक पनीर? हाँ। आ कहलिए क्या कर धिया पुता छ एहि गाँव के? आदमीए के छी। एहि गाँव के नहीं बुझाइ छा? नहीं छी एहि गाँव के। तू हमरा से हमर एड्रेस पूछे छा? कोन गाँव के छा? सप्तरी के छियै है, सप्तरी वाली नहीं छो तोरा गाँव के, ओकर बहिन छियै। अच्छा, ओकरे बहिन छा? हाँ। तब तक तू हमर सायर भ गेला। खुसै के गेल छ दिमाग कि एहि कता से ओहि कता चलि आयल छ? तोहर सायर हम केना का, हमर दीदी तोहर भौजाई केना के भेलो? हां, बैठा ना, बतबै छियै, बैठा ना। बुढ़बा बे बेसी नहीं बात, बैठी एकरा जरे लाबो एगो पालक पनीर। अरे देबो पालक पनीर, आब बैठा ना पहिले। कैला बैठो? हो खुसै के गेल हो दिमाग? ए? बुढ़ापा में दिमाग में घुटना में चलि एलो। तू खड़े खड़े एते नीक लगै छ तऽ कनि बैठ तऽ कते नीक लगै छ। पैसा लिखला। खा ना एक दूटा, हे हे हे, खा ना। बाप रे बाप, कमर जे मटकैया जे कहिए, लेकिन हमरा अर्जुनमा के लागी ठीके रहते। छोड़ा कारी है ई गोर भऽ जेतै। ओना शायद हमर अर्जुनमा पढ़े में तेज रहते तब ना नीक रहते, कुछ बढ़ियो विचार करते ओकरा ला। सार है बज्जर चोत और सार भुल्ला, ओहि सार के एकेटा चीज के घमंड है, हमरा कलर पर चलि आयल है, बाप के कलर पकड़ि लेने है सार के। ओ सार ओकरा ओही पर हम सब गोर छी, हमर खानदान गोर है, सार कोई करियो है सेहो नहीं बुझे है। लवली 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 छियै आ बड़ी नीक लगे आइ छी। अहाँ के छी? हमरा नहि चिन्हलियै? नहि, केकरो नहि चिन्हली दुनू में से। आ रिश्ता में जीजा लागब इहो हमर। केना? भाई। केना के जीजा लागब हमर? खेनहा ओढ़ि के। आ बेसी जे से नहीं बाजू, मुद्दा पे आओ। यार गोल गोल के रख मुझे के ना। दोकान वाला बुढ़वा नहीं हबा? हाँ। हम दुनू के ओकरे बेटा छियै तऽ हमर सार लगबे नहीं अहाँ। कथी? पहिले एगो चीज क्लियर कर लो अहाँ सब। कथी? अहाँ के बाप के सायर लागब कि अहाँ दुनू के सायर लागब? हमर दुनू के सार लागब। दहिया के दहिया। हाँ। हे, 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 अर्जुन भैया वहाँ गए बैठिए। जा दीदी, गंगा नीचा उतरता। ये ये कहीं ये बेल। सप्तरी वाली भौजी ई सार लगती कि नहीं लगती से पहले कह दू ता ओहिया से। हाँ। हमर बहिन? हाँ। हाँ, हमर बहिन सायरे लगत की। आ तब देखियो त केना हमरा जोरे खिसियाया। हाँ। आइ गे, तू पागल भ गेल छी हे? पागल कथी? ठीक है त कहियो अर्जुन माँ। त तू हमरा एगो बात कह, ई दुनू के जब हम सायर भेलियै तोहर देओर भेलौ? हाँ। त एकरा दुनू के बाबू तोहर देओर भेला? नहीं नहीं, उ हमर ससुर भेला। दिमाग नहीं। हाँ। अहाँ के दिमाग नहीं? हाँ, अहाँ के बुढ़वा बन के ठबा बाप। हाँ। कहीं हमर साली लागब, कनी पजरा सेट के बैठू ना। कथी खाइब? आइ गे साचो? साचो नहीं त झूठो। हमरे बाऊ छलै। हाँ, बनके बनके उजरका कुर्ता पहने ना, घिउ कलर के। पवने से ये से। हाँ, होते होते हमरे बाऊ होते, मान सकी तो छी। दुआरे थप्पड़ मार लिए दुनू के। बावल के कहीं साली लागत, बेटा सब के कही सार बाऊ तो अपना सबसे दू कला से गाड़ी निकलू रे अर्जुन। आइ गे अर्जुन के बाऊ कहल को या? हाँ, बोल हमर सार लागत, सत्तरी वाली हमर भौजी है। भौजी? हाँ। बुढ़बा से ओकरा से हम झगड़ा करबै दुकान पर जेबै त। केहन पागल है, हम पुतहु लगबै ओकर। उहे त आ बुढ़ा देखे के बुझाइ है ओहन लुच्चा होतै, केकरो जिसका दैत होतै। हाँ से तो है, छिथा बिछा खराब है। बेटी पुतहु सब ने गाम के नहीं जाइत रहे ओकरा दुकान पर, हम एक आदमी मुंह के जोर छियै ना। ओही छिथा पर नहीं जाइ है कि दुनू बेटा के देलियै सीधे सटा के दाइ। पहिले ओकर बेटा के दागि देली आय, ओकर दुनू बेटा बड़ नीक है, बापे खराब है ओकर। वो ना कोई खराब रहे, हमरा कोन मतलब। जेबै कि नहीं दुकान पे तो झगड़ा करबै हुनका। चल तू घर चल, चल। कखनी एते बुढ़वा दुकान पर से खाइला कि जाना गेली हमरा त भूखे रहे मन आकुल बाकुल भ जाई चल एलियै। केना रहा हमर गोरका भैंसी कथी करे छलै जे बैठ कऽ ये वही के परा तो की छली कथी करबै हमर तेरा तऽ कसाला दुकान पर कऽ तो तोर बाप जेतौ यहाँ जाब के रहते दुकान पर तोरी अखिनते हम आई तो ओना करा पिन किचन घर में का दुकान पर कर दू देख मौगी तू बेसी बजै छै भूख के हमरा अंतरी सुखैया एक तोर दुगो जलमल हो के हन से सार नजर नहीं आबे हो सार जइया सब परीक्षा देलको वा नर्र नर्र बौआइत रहे। वा त ये नर नर करी है कि तू बेसी लेंग लेंग करी छह। बोला छै तऽ हाँ हम छी केना ओना कर छियै करी के छै रे कते गेल छली? तू कत गेल छल? हाँ रे सार अरे हम दुकान पर छली हम कतऽ जायब आँय आ कथी करी छल दुकान पर? रे दुकान पर कथी करे सामान बेचै छली रे सार। अच्छा ठीक है सप्तरी वाली भौजी के लगतो तोहर? कन्या होत कन्या करी क्या आ ओकर बहिन वो कन्या लगती के लगती? हाँ के कन्या नहीं लगा सप्तरी वाली के बहिन जे आई है एगो से लवली लड़की है से। हाँ ये लड़की है दिया कहै छी बहिन लड़का नहीं रहै ही त भुला के कलर केना तोरा मतलब कलर पूछै छह? बहुसे राव। हाँ हमरा कलर पैसे के लगतो जाओ ना करी छै छड़ा कथी भेलो? कथी पूछले चश्मा हम फोड़ देबो। हे बोला जल्दी उ के लगते उ कन्या के बहिन हमरा कन्या होती ना। आ कन्या होतो तोहर साइर लगतो कहाँ दू जा जा रे बिसरा गेल छली उ साड़ी लगते छोट कपड़ा में छले से राव। हाँ हाँ वो है साली लगता ना बुढ़ापा में जवानी चढ़ी हो। आइए। आय छड़ा पीते अरे कथी चुप पागल छ पागल दिमाग दिमाग तोर सही छो कि ना? कथी भेले हमरो कह ना। सब तोरी वाली भौजी बहन की जिसका देल किया बुढ़बा। हाँ तोरा बजर खस्सा जुग में घूर के ना करै छै कुत्ता हो तो धोखा this कर लिया धू तोरी के जिसके लिए कहाँ त केना कहै उ सब? ऊपर नीचा तकै छलियै। हाँ। हम अपना ओहि करिक वाला हाँ। ई छड़ा ला नीक रहते उ लड़की। उ कहै छले कि हमरा जिसकेल किया हम दुनू जिसके लिए एक एक थप्पड़ मारलक ओइया बुझलो कि नहीं? भुला बेटा देखी बात उ उल्टे लूट के भाग गेलो एगो उ पालपुर। हो पालपुर नहीं के पालक पनीर के तो उहे लूट लेलको बा। तो तू दुकान पर रही चोकेला लूट लेल के था जान तरे छौरी मुर्गी पर कौन हमरा लुटावे में मजा लगैया? हमरा छोरी मौगी पर ध्यान है एकरा पर ध्यान नहीं तो तोहरा जिसका देलियै। आई हो सही में हमरा ला पसंद करी छल होगा। एनहरिया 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 नो पति का पता देख तू आबू सार सब बुढ़बा के पीठ हम झाड़ देबू। छोड़ रे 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 दुनू बोला। काल का गोरका कैला लड़ै छै बोला कथी कहले कहता सही में हमरा ला पसंद करी छल हो तू। हाँ तोरे ला पसंद कर छै लेकिन एकटा शर्त हो हमर तब हम तोरा पसंद करबो लड़की बनिया। कौन शर्त? रे गोरका सुन। हाँ तोरो ई शर्त मंजूर कर पड़तो। हाँ तो तू कहा ना तोरा दुनू कोई में से हाँ तो जे फर्स्ट मारबे हाँ तेकरा बियाह करा देबो। हाँ। आ जे सेकंड मारबे हाँ। तेकरा लैपटॉप के ओकरे दोसर जने नहीं सोचे सप्तरिया वाली के बहन जने करा दे। ले हटा। ए एनी सुनो हम कथी कहै छी ओकरा बहन से बियाह करवावे के ने आ सपना छोड़ दिया आ उ लैपटॉप किन के ई दुनू निकम्मा फर्स्ट है सेकंड। हे भगवान चुप न तू चुप न कई चुप भैंसी वाला दिमाग हमरा बेटा और के नहीं दे। हो बाबू हां बुझो हम फर्स्ट मार लेलिए। हम फर्स्ट मारबे कि तू मारबे? मारबो ना रे गोरका करी के झगड़ा नहीं कर जे फर्स्ट मारबे हां सप्तरिया वाली बहन जने करा दे जेते हमरा पैसा खर्च कर हम छी न रे दू कट्ठा बेच देबे। आ बुझ गेलिए आ कंप्यूटर पूरा घर घरारी बेच दियो अखन त बियाह करा दियो ना भूख नहीं लागल है तोरा सुन के चक्कर में हमहु सिहा जाइ छी मर्दबा। सुना ना आ लैपटॉप के लागी पैसो ओरिया के राख ला। हां अरे हमरा ओते गले में रहे। अच्छा ठीक है गले में रहे हो ना। ए हां जा ना जा हम जो छरार देखे छी लूट ले हो जा जा निमन से दुकान चले रे ध्यान लगा के बियाह पुता के चल ठकी है। हमर तूफानी दिमाग में एगो आइडिया आइलो चल सच्चे साल के तो लवली जोरे हम ही बियाह करबी क्यों रोक के रे ए तो फर्स्ट सार पढ़े में छता भूत अब बियाह करे अब बियाह। भाई पढ़े में त छी भूत लेकिन ओकरा जोरे बियाह करबै फर्स्ट मारबी कोनो न कोनो दिमाग लगो न रे। सार तो बियाह लवली कथी तोरा त लैपटॉपो नहीं मिलतो। हम दिमाग लगबू तभी ते होतो। दे ना भाई दिमाग दे ना दे ना दे ना। ए त सार पहिने शर्त मंजूर कर। कि ओहने कह है मंजूर। मंजूर हौ नहीं? हाँ कह ना। तो मम्मी कसम। मम्मी कसम कहै छी सार, कह ना तऽ बेसी बुझल लागी। देखी तू पहिने शर्त सुन ले। कह ना। ओना तू सार गिरगिट लेखा रंग चेंज कर ले छै, कसमो के तोड़ दै छी। कह ना तऽ। देखी हम मारबो फर्स्ट। हाँ। लवली से बियाह करबो। नहीं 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 नहीं, उ नहीं होय वाला है। हम फर्स्ट बार भी हम लवली से बियाह करबै। सार तो तोरा लैपटॉप ला ललसा छलो नहीं? नहीं छलै, हम बियाह करबै। त नहीं छलो त लवली मिलतू ने लैपटॉप मिलतू, जो भाई का त सार लैपटॉप पर मंजूर हौ ना? हाँ है। त से तो हमरा बाद में धोखा दे देले त हम। हाँ कौन वैसे गाड़ी आता? तू जो सबसे पहले 10 रुपया लेकर ला दे, 10 रुपया 20 ला सके छे। अब ओते चला। सार धैली कि नहीं? धैलिए या हिरे तो। आ दुकान छोड़ दे रे बुढ़वा चला दिखा के। चल चल चल। लाग जाइए। काका के है? हम छियै सप्तारी वाली, नहीं सुझाय छै आय के पुतोह लगतै आ के मजकुआ लगतै से नहि बुझै छथिन। ए तखनी बजा गेले से बात कहे लाग। हाँ तऽ कथी बात कहतै तऽ आय ए, धोखा मजकुआ लगतै हमर बहिन। नहीं तखने देख में अलग लाग छ की तऽ बेटा ला देख लगले कनी गौर से। नहीं नहीं बेटा ला देखै देखै तऽ अपनो लागी देखऽ लग मजाक करऽ लग। केना बजै छ कनी अपना लाभ कथी देखो, वाह, एगो वाह, हाथी में तऽ बाप हमर कहिया छी? जान चलि गेल, आब दूगो चारि गो हाथी में तऽ पड़ल। नहि वएह कहलियै जकर बाप के एहन छिछा रहतै तेहन घर में हम अपन बहिन के बियाह करू आय मिस्टेको से नहीं बच जियथिन। टॉप करते जिनकी। टॉप टॉप करते तो टॉप वाला पड़ी खोज देते। ए, गोरका करते कनिकबा नहीं करते तऽ गोरका करते कनिया देखबा। हाँ हाँ गोरका करै। सार कनी भरिगर करना तब बुझते सर के नहीं आई। हाँ ला ले मोटा हाथ मोटा हाथ। आ भाई आँखों में ठूस देलक। आय घूमला चलू ना। जाओ ना, हम सब नहीं जाए। हम सब नहीं जाए। हाँ अभी हम सब दूसरे काम कर जाओ। है चलू ना, अकेले नहीं निकलोगे कत जाओ हम अकेले घुमला। नहीं भाई एक बात कहै छी सुनै छी, जाओ ना छारा सब नहीं मिली है बता, छारा सब सट्टा ल जाए है बता। हे ना केला बजै छी घुमला जाय कहै छल त आन दिन त एके बाजी ने चलि जाइ छली। नहीं भाई औ ना आइल फिर या छारा सब नहीं मिली त मारते पखल से आँख फोड़ देबो। जो ना दोसर भाई अहाँ के कहलियै हम ओकरा कहै छी घुमला। दोसर काम है जो नहीं जो फोड़ देबो कपार हम। हां ला चॉकलेट ला, हम फर्स्ट मारने छी त हमरा 3 गो ला। हमरा 2 गो। अच्छा ठीक है। आई रे कथी त ई चॉकलेट अपनो दुकान में छले ने, दुकान में से लली त किनाइ जरूरी छलै। रे सार अपन बाउ जनबे करै छी कते तेज है। हां त अपन सबके बाउ है त तेज त रहबे करतै। हां कोन ठिकू निकलल बुझ लेतै त पकड़ लीते ना, पकड़ लेतै। ओहि दुआरे हम दोसर दुकान से चल आई सार हमर लैपटॉप चलि अतै। फेंक दिया। गई पदमपुर वाली देखी त भाई तेने एकर दिमाग है तेने एकर कान है, सार दुनू खराब है। पदमपुर वाली गई यो अबै छियै अहाँ जेना अन्हार बहिर नहि भऽ गेल छी करी कहै छी एनहर घुसक ना। कहू ना ये हमहूँ नहि सुझाइ छी। हम घरे में घुसियाल रहू कि दुकानो देखिए। हम अहाँके बान्हि के रखने छी रस्सी में, खोल देबै देब दुकान पर कि जेबो करब। ओकरा से परमिशन ल लेलियै, कहलियै जाइ छियौ। जाउ ना जाउ ना। घर लगी छै बाबू। खुश रह खुश रह। गोरका करी पाछ रे। हां हां यही उहे दुनू भाई का लागल हो राव। पहिने मुंह मीठा करा सार फोड़ के दही ना। अरे कथी खुशी में रे? रे रे हमरा चीनी के मारे रे बेमारी रे। मुंह मीठा करा बाप के बेमारी रे, मर जबो हम, मर जाब रे। बुझ गेली हम, बुझ गेली के बेमारी हो रे, बुझ गेली मर जाब। हां ले मुंह मीठा कर रे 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 बेसी ने रे ने रे ओकरो चीनी भ जतै। हां मानी हो चीनी मानी भेल होबा। खियो खियो कथी राव ला ला ना खाना पहिने ले मरब तुम्हारा पानी सुबह पानी फेंका। हां आप आप नहीं सुनबा। अरे डर टूटल या गति के उपलक्ष्य में खैलो से नहीं सुनबा। कथी के लेबा तोहर अर्जुन बेटा फर्स्ट मारल कह और ओकरा साथ आ तोर भुला बेटा सेकंड मारल कह। मार देली मार देली सार के। सुन ना झूठ नहीं बजै छै गए कसम से कहै छी तू मर जाय हम केला झूठ बजबै। हमरा पर कनी विश्वास एकरा पर नहीं है। अरे तू तो झूठ नहीं बोली छे। जो भाई झूठ बोल के कथी होता है? अपने दिमाग तू में तू फर्स्ट। गए। आय ओए। कथिया सुनै हमरो छी नहीं विश्वास होय कि हम फर्स्ट मार लिया, बेटा रे। लेकिन सर घोषित कैलकिया हाँ। सर आ एते बड़का बड़का प्राइज देलकिया सबके। का हो प्राइज प्राइज दैते दैते सर निटाइए देलकिया। सर कहल के विद्यार्थी अहाँ दोसर दिन लेब, चॉकलेट छली उबरल तऽ उहे दऽ देलकिया। हाँ तोरे हर बेर में सेठी गेलू वाह। हाँ हौ। कोनो कह के सती है कोनो सामान तऽ आँय? ठीक है, जो। आ नहीं विश्वास हो तो फोन करके ना, अपन ना। पूछला रे। कि नहीं नहीं जो ना जो। ओकरा मोट दिमाग है, उ नहीं बुझते। एते एते दिन रात मेहनत करके फर्स्ट मार लिया। मोर बाबू तऽ- करी के बाद गलका सेकंड मारले ना। हाँ। लैपटॉप आ बियाह ओकरे सप्ताही वाली के सप्तारी वाली के नहीं, ओकर बहिन से ओकरे लोभनी से। लोभलिए तो करा देबो। अभी तक करबे अभी ते आय अभी त नहीं। जो ना काल घर में। काल मतलब काल तो साँझ में सब हमर लैपटॉप साँझ में साँझ में। अरे दुकान चला का हम एते पत्ता दांत चिया से नहीं जाए। ये एगो बात कहू, हमरा मन नहीं माने कि अहाँ के निकम्मा बेटा फर्स्ट आ सेकंड दुनू भ जाते के बाजी। तोहर मन नहीं मान्य होते न आ तोहर दिमाग को नहीं मान्य होते। दिमाग केना मानती कि मन मानती? भैंसी वाला दिमाग कोनो मानते? हैं एक ठुनका में हम लोल तोड़ देब हम। हैं हमर बेटा पास क के लेगा तो कथी ओकर के फोन लगा, फोन लगा के चेक कर ले कहलको बेटा। सही बात। फोन लगा के मोबाइल लगा के रुको त। हैं फोन लगवा के अब कौन जरूरी ले पूछ ले सरो तो कोशिश होती पागल हमरा और के रुको ना, हम जमाना फोन में लगो तो छी। कहिया सर भोज मांगते अखनी, फेर कतऽ से देबै हम भोज अखनी ढौआ कौड़ी नहीं संग में। रुकू ना घंटी जाय कते बज छी। हेलो हाँ सर नमस्ते। आ कहलियै हमर बेटा फर्स्ट भेलैया। तो कहियो अखनी भोज नहीं होते बात में कर नहीं नहीं सर कोनो बात नहीं, कनिका हमर गुरुबा के कह दियो ले मर के बोला ले। के बुधराम सर है? हाँ सर है, प्रिंसिपल सर है। हेलो हाँ सर हाँ कहली गा हमर अर्जुन फर्स्ट आ हमर भुल्ला सेकंड मारलक। हाँ ओकरा दुनू बुद्धि मच्छरो नहीं मरले। कोई मरबो नहीं करत, मर के मर डाला। एकटा बात सर, तो ओ दुनू हमरा कहलक अखनी हम जे प्राइज सबके देलकै हमरा बेर बेर सठि गेल ग से हमरा कहलक। ने ने जूता खेलक। तिनका नहीं सर हेलो कहले कथी सर काल्हि से जात ने हमर दुनू बेटा तो जुतिया ओकरा स्कूल में जते मन तते पीट ले। तो तो सर राख राख तीर मार देलकै बेटा तीर। रुक जा तो कहाँ बात करे हो आ कहाँ गेलो लैपटॉप लाबा हो? ओए ना हम फर्स्ट मार लिया। लैपटॉप लेबे एनिया ना बियाह कर दही मतार दे मतार दे। एनिया भी ना फर्स्ट अरे चुप बोला के कल कोनी भेली फर्स्ट गया लैपटॉप दिए एकरा। नहीं रुकू ना पहले। हाँ। प्राइज कथी भ गेलै बेटा रा? प्राइज सठि सठि गेल गेलै छलै। हाँ। सठि गेलै तोरा सुनते बाजबै ने। हाँ। सर के फोन करके पूछियो। पूछला कथी आबै रे सर तोर गुना हटी कतऽ गेलै? बात बुझ ना ए हरिया हम कहाँ कुछो कैलियो हम बियाह करा दो नहीं बियाह हो करा दो। मैं मार लियो त मजाक कैलियो ह त मारू मजाक कैलियो ए कसम भाग रे कसम जनिया कसम जनिया मजाक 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 मत आते आते बेटा रे। नहीं जाए ना नहीं बियाह करा दो। छोड़ ना मत की तू बियाह नहीं करबे नहीं करबे हम अब नहीं करती बियाह। हमरा तक के बियाह कैला झूठ बजले? बियाह करला बियाह करबे बियाह करबे अब नहीं बियाह करबे कहलियो नहीं अब नहीं करबे कथी ओ कब फूट जाता कथी हो तोरा हम सब तोरी वाली के बहिन से बियाह करा दी रे सर। हाँ तू बाप के बेवकूफ समझे छी? समझी नहीं छी बेवकूफ समझे छी, सर। तू छा सही तोरा बात, सही मास्टर के फोन के लियो। हाँ। सर कहाँ कहलको से तू पास भेल रे? आइ तू दुनू त स्कूल तक नहीं पहुंचल। बाबू हमरा हमरा भूले कहलको कि अर्जुन तू फर्स्ट मार ले ह आ हम सेकंड ले अबो। देखियो ऐसा के सब प्लान चल। हमरा कहलक किया हमरा बियाह करे के मन करी हब चल झूठो फूसो के फर्स्ट सेकेंड मार के आबी छियै तो तोरा बियाह भ जतौ आ हमरा लैपटॉप भ जाय। यही कहल। हां कसम हम किया नहीं देलकौ मारा बस सार के हटाया तू बड़ सत बटा से सारो पूरा बदली तो तू सब मसार के तू ओकरा बात नहीं लगे। लैपटॉप के लोभ चलिए। भैया लैपटॉप के तू लोभ लाठी प्यार से खा ले नहीं तो 5 लाठी साँझ में मारबो। ने चल घूम घूम घूम। गलती कैला केले का कैला केले जब तोरा पता हो कि बाप मारे है सुबह शाम गलती के भगली भाई दू लाठी। ए हाथी हाथी हे छोड़ हम कह दै छियै हमरा ए हाथी ए रे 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 चल, चल, दोकान पर ए हाथी हट जा कट जा। ए छड़ा सबके मारे के चक्कर में डारे मारे के लोग ई सब दिन तो डर है ना मरक तो मरदा रही है ना केना कहते हमर बेटा फर्स्ट मार लेलक बियाह कर दे जो ना फरा दिन चार जूता मार के तो सब तरी वाले भगा दे तू तुरंत बेटा सार तू चार का करी के बा सार हमरा नजर के बुर्बक बना देत। कते गर्व से देखने छलिए हम जवान नहीं थी तो हम ही चांस मार। हे हे जो डर अभी कन का लटकल हबे ने तकरा हम धरती में सटा देब से बुझलू बदर खसुआ ने तनका ना बियाह करे जुआन।